रहल छथि आओर युवा सबके एखन आगू अयबाक छनि। आओर ई सिनेमामे जेना तुषार जी केला है, ओहो एकटा युवा छथि, हुनकर उज्जवल भविष्यके हम कामना करै छियनि। आओर युवा सबके इएह कहबनि जे एहि क्षेत्रमे अपन मातृभाषासँ जुड़ू आओर अपन मातृभाषाके बढ़बै लेल अहाँ सब या सिनेमा होइ या गीत होइ, ओहिमे रुचि बढ़ाउ। विद्यापति फिल्ममे हम एक देशभक्त सैनिकके भूमिका केने छी। अपने तमाम दर्शक लोकनिसँ हम विनम्र निवेदन करब कि गौशाला रोड मधुबनीमे जानकी मिनी थिएटर खुलि गेल अछि। अपने सब घरसँ बाहर निकलियौ, पारिवारिक फिल्म छै, धियापुताके लऽ कऽ आउ आओर विद्यापति फिल्मसँ आनन्द करी। बहुत जल्द हम अपन मैथिली फिल्म लऽ कऽ अबै छी, हम लक्ष्मी आँगनके, आ बहुत जल्दी रिलीज करब। हमहूँ सब उत्साहसँ भरलहुँ हँ कि नहि मधुबनीमे खुललैए तऽ चलबाक चाही आओर हमसब बनेनाइ नहि छोड़बै, बनेबै जरूर, चाहे जे भी किछु। नमस्कार, मधुबनीके गौरव एहि बातके बताबी जे मधुबनीमे आइसँ पहिने सिनेमा हॉल जे छल से बन्द भऽ चुकल छल, लेकिन जानकी मिनी सिनेमाके आइ उद्घाटन भेल आओर जानकी मिनी सिनेमा मधुबनीमे फेरसँ तहलका मचत। बता दिअ, मधुबनी मिथिलाके क्षेत्रमे बहुत एखनो पीछे चलि रहल छल फिल्मके क्षेत्रमे, लेकिन एखन जानकी मिनी सिनेमासँ आब मधुबनीमे एकटा नया उत्साह जागल है। फेरसँ मधुबनीमे फिल्मके लऽ कऽ बहुत बड़ा तहलका मचत। दिन प्रतिदिन एकटा नया नया प्रोजेक्ट आबैत रहैत अछि आओर जानकी फिल्मके तत्वावधानमे एखन देख सकै छियै जे विद्यापति फिल्मके रिलीज भेलैए, जे किछु दिन पहिने हम अहाँ सबके देखेने रही हमरा चैनल पर, दरभंगाके साहिल सिनेप्लेक्समे लागल छलैए। आब मधुबनीके स्थानीय दर्शक जे छथि से मधुबनीके जानकी मिनी सिनेमामे आबिकऽ अपन फिल्म विद्यापति देख सकै छथि। अखन हमरा साथ विद्यापति फिल्मसँ जुड़ल किछु कलाकार सब सेहो छथि आओर सङ्गे जे मधुबनीमे सखी बहिनपा टीम चला रहल छथि ओ आयल छथि आओर मधुबनीके क्षेत्रमे मिथिला साहित्यके पकड़िकऽ स्तम्भ जे बनल छथि, जे मधुबनीके तमाम लोक गाथा सबके हमरा सबके बीच प्रस्तुत करैत रहै छथि, हुनको सबसँ हम बातचीत करब। तऽ अखन हमरा साथ सखी बहिनपा टीमके प्रभारी छाया दीदी जुड़ल छथि आओर छाया दीदीसँ हम बातचीत करब जे मिथिलाके क्षेत्रमे खास कऽ के मधुबनीमे फिल्म इंडस्ट्रीके लऽ कऽ जे छलैए से बहुत कोलाहल छलैए आओर एतऽ बहुत त्राहिमाम सेहो छलैए। आइ 2-3 टा फिल्म इंडस्ट्रीके फिल्मके सिनेमा हॉल रहै बन्द भेल छलैए, लेकिन आइ जानकी मिनी सिनेमाके उद्घाटन भेलैए। दीदी, मधुबनीमे फेरसँ आइ जानकी सिनेमा उद्घाटन भेलैए आओर तहलका मचेतै आब। ई तऽ एकटा अजूबा कऽ देला है सुनील जी। सबसँ पहिने तऽ सुनील जीके बहुत बहुत बधाई शुभकामना जे एते नीक काज केला है मिथिला मैथिलीके लेल। आओर ओ बहुत असाधारण व्यक्ति छथि, व्यक्तित्वके मालिक छथि आओर मिथिला मैथिलीके एकदम सच्चा सेनानी जे कहै छै से छथि, से एकसँ एक फिल्म बनबै छथि। आओर सङ्ग सङ्ग एकटा ई छोट सनके मिनी जानकी सिनेमा जे बनेलथि हँ, ई बड्ड पैघ बात भेलै जे जाहि लोकके सिनेमा हॉल नहि छै मधुबनीमे तऽ उद्घाटनमे इन्वाइटो भऽ कऽ दूर जाइके एकटा दिक्कत रहै छलैए, तऽ ओहि दुआरे हमसब आगू खास कऽ कऽ महिलाके जाइके दिक्कत होइ छलैए। तऽ ई मधुबनीमे सिनेमा हॉल बना देलखिन हँ तऽ आब लोकके कोनो दिक्कत नहि छै। आओर मिथिला मैथिलीके जे बढ़बैमे मैथिली सिनेमाके सेहो एकटा महत्वपूर्ण योगदान छै, जे एहिसँ घर घर युवा बच्चा सब मैथिली सिनेमा देखै छै, ओ शब्द सुनै छै, ओहिके प्रति एकटा जागरूकता सेहो बढ़ै छै। दीदी, जेना मैथिली फिल्म या मैथिली गीतके रिलीजिंग होइ छै तऽ मिथिलाके बहुत दर्शक छथिन जे अहाँके एहिके प्रति रुचि नहि राखै छथिन, तिनका सबके तऽ मधुबनीके अपना घरमे हुनका सिनेमा हॉल भऽ गेलनि, की कहऽ चाहबनि हुनका? नहि, किछु दिनसँ मिथिला गीतके प्रति रुचि बढ़लैए, युवा सब सेहो एहिमे आगू आबि रहल छथि आओर युवा सबके एखन आगू अयबाक छनि। आओर ई सिनेमामे जेना तुषार जी केला है, ओहो एकटा युवा छथि, हुनकर उज्जवल भविष्यके हम कामना करै छियनि। आओर युवा सबके इएह कहबनि जे एहि क्षेत्रमे अपन मातृभाषासँ जुड़ू आओर अपन मातृभाषाके बढ़बै लेल अहाँ सब या सिनेमा होइ या गीत होइ, ओहिमे रुचि बढ़ाउ। चलू ठीक छै, एखन हमरा साथ एहि फिल्मसँ जुड़ल किछु अभिनेता सब सेहो छथि, हुनको सबसँ हम बातचीत करब। युवाके एकटा रुचिके बात एलै तऽ हमरा साथ अभिनेता छथि जे मैथिली सहित कई भाषामे अपन फिल्मके निर्माण केने छथि आओर अभिनेताके रूपमे काज केने छथि। भैया, अपन सबसँ पहिने छोट परिचय देबै आओर अहाँके विद्यापति फिल्ममे कोन रोल छै? नमस्ते, हमर नाम मंजीत कुमार गुप्ता अछि। विद्यापति फिल्ममे हम एक देशभक्त सैनिकके भूमिका केने छी। अपने तमाम दर्शक लोकनिसँ हम विनम्र निवेदन करब कि गौशाला रोड मधुबनीमे जानकी मिनी थिएटर खुलि गेल अछि। अपने सब घरसँ बाहर निकलियौ, पारिवारिक फिल्म छै, धियापुताके लऽ कऽ आउ आओर विद्यापति फिल्मसँ आनन्द करी। विद्यापति फिल्म गीत सङ्गीत हास्यसँ भरपूर अछि, कॉमेडी एहिमे भरपूर अछि, तैँ अपने लोकनि एक स्वस्थ मनोरञ्जन करी। हम निर्माता महोदय सुनील झा जीके बहुत बहुत शुक्रिया देबनि छी कि एहन महान फिल्म ओ बनेलखिन हँ। आ सङ्गहि निर्देशक श्याम भास्कर जीके सेहो कहबनि जे बड्ड नीक फिल्म ओ बनेलखिन हेँ। आओर सङ्गहि अपन दर्शक लोकनिसँ हम विनम्र निवेदन करब एक बेर फेरो कि अपने लोकनि घरसँ बाहर निकलू आओर सिनेमा हॉलमे आबिकऽ, ए सी सिनेमा हॉल छै, वातानुकूलित छै, एहिमे बैसि कऽ फिल्म देखऽके आनन्द अलग होइ छै। तैँ अपने लोकनि अबियौ, पूरा परिवारके सङ्गे अबियौ, परिवारके जतेक सदस्य होइ छै सभके लऽ कऽ आउ आओर फिल्म देखू। बहुत एक साहित्यिक फिल्म छै, शास्त्रीय फिल्म छै, सब तरहके मनोरञ्जन एहि फिल्ममे छै आओर बहुत बहुत धन्यवाद। आओर ठीक छै, एहिके संग हम अखन बातचीत करब जे मधुबनीमे एकटा बहुत युवा कलाकार छथि आओर अभिनेता छथि, मिथिलेश चौरसिया जी सेहो हमरा साथ छथि आओर हुनको से हम बातचीत करब जे मधुबनीमे बहुत रास एहन फिल्म सब बनलै जे सुपर डुपर हिट भेलै मिथिलामे, तऽ हुनको से हम बात। अपने तऽ बहुत रास फिल्म बनेली जे मिथिलामे खास करके बहुत ज़्यादा सुपर डुपर हिट रहलै। सबसँ पहिले नमस्कार सब मीडियाकर्मीके आओर एतऽके जे मिथिलावासी छथि सबके हमर प्रणाम। कहलहुँ, एतऽ जे छै अहाँके मधुबनीमे 2016मे हमर फिल्म आयल रहए, छौड़ा गति छौड़ी भगवती, बहुत सुपर डुपर हिट रहए। तकर बाद जे छै से फेर सिनेमा हॉल सब बन्द भऽ गेलै, शंकर टाकीजमे लागल रहै, शंकर टाकीज बन्द भऽ गेलै। तकर बाद हमरा सब मायूस भऽ गेलहुँ कि मधुबनी, मधुबनी एहन बड़का जिला आओर मैथिली पूरा क्षेत्र छै आ तब जे छै से एतऽ सिनेमाके लेल कोनो उपलब्धता नहि छै। एकटा राजनगरमे चलैत रहए, ओहो बन्द भऽ गेल अहाँके 2 साल पहिले। तब सुनील जी हिम्मत कऽ कऽ बनौलथि तऽ हमरा सबके उत्साह एकटा नया बनलैए। बहुत जल्द हम अपन मैथिली फिल्म लऽ कऽ अबै छी, हम लक्ष्मी आङ्गनके, आ बहुत जल्दी रिलीज करब। हमहूँ सब उत्साहसँ भरलहुँ हँ कि नहि, मधुबनीमे खुललैए तऽ चलबाक चाही आओर हमसब बनेनाइ नहि छोड़बै, बनेबै जरूर, चाहे जे भी किछु होइ। लेकिन भैया, मैथिली अकादमीमे सतत एहिके लेल विवाद रहै छै। मैथिली अकादमीमे खास कऽ के मैथिलीसँ रिलेटेड बहुत तरहके विवाद सामने आबैत रहै छै आओर कोनो ध्यान सेहो नहि दै छथिन। मैथिलीके जे एकटा बढ़िआँ प्लेटफॉर्म मिलबाक चाही, जाहिके लेल अहाँ काज कऽ रहल छियै, हम काज कऽ रहल छियै, सङ्गे मिथिलाके बहुत युवा काज कऽ रहल छथिन, तऽ की कहबनि? देखियौ, मैथिलीके लेल जे छै एक तऽ बजट जे छै से हमरा सबके ओतेक नहि रहै छै जतेक दोसर भाषामे फिल्म बनै छै। तोरा सबके बजट जे छै 100 करोड़, करोड़ोसँ ऊपर रहै छै। हमरा सबके बजट सीमित रहै छै। ओहि सीमित बजटमे काज करैके रहै छै। ताहि लऽ कऽ जे छै तऽ तहन जे छै आब आगू बढ़ि रहल छै। आब बड़का बड़का बजटके, जेनाकि अहाँके अखन आयल छलै हन ई अहाँके फिल्म मिलन, मिलन आयल छलै आओर एकटा राजा सलेश आयल छलै। राजा सलेश करोड़ोमे बनल छलै फिल्म। तऽ आब इन्वेस्टर जे छै सेहो सब आब डालि रहल छै, इन्वेस्ट कऽ रहल छै। देखियौ आब भविष्य कतऽ छै हमरा सबके। बाँकी उम्मीद अइ जे कि बढ़िआँ रहतै, आगू अबैवला समयमे बढ़िआँ रहतै मैथिलीके लेल। तऽ बता दिअ जे ई भैया सबके कृपा कहियौन या मेहनत कहियौन या साथ कहियौन, एहिके वजहसँ जे छै से मधुबनी आओर मिथिला एखन बहुत आगे निकलतै, खास कऽ के फिल्मके क्षेत्रमे होइ, साहित्यके क्षेत्रमे होइ, सङ्गीतके क्षेत्रमे होइ या तमाम बहुत रास क्षेत्र छै जे मिथिलाके आगे लऽ कऽ जेतै। धन्यवाद। अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी शक्ति ठाकुर।